जय जय मिथिला। अहाँ सब गोटाके नवरात्रिके हार्दिक शुभकामना। तऽ आबू आइ हम अहाँ सबके देखा रहल छी जे हम अपना माता रानीके केना सजेबै। तऽ ओकरा लेल लकड़ीके जे पीढ़ी होइ छै से लेलियै हँ, आओर लकड़ीके पीढ़ीके नीकसँ पोछलियै हँ, ओकरा बढ़िआँसँ पोछि कऽ तकर बाद ओहिपर लाल रङ्गके कपड़ा बिछा देलियै, किएकि जे माता रानीके लाल रङ्गके कपड़ा बड़ नीक लागै छै। तकर बाद चुनरी प्रिंटवला जे पेपर होइ छै तकरा चिपका देलियै हँ, आओर माता रानीके सिंहासन आब सजा देने छियै। आब कनि मनि बचल छै जे देखियौ आब हम कऽ रहल छी। अपन माता रानीके फोटोके स्थापना कऽ कऽ ओकरा चुनरीसँ सजा कऽ ओहिपर माला दऽ कऽ, ई माला नकली छै, फूलवला नहि, कपड़ाके माला बनल छै रिबनके। आब फूलक माला सब दऽ कऽ सजा देलियै हँ, जबा फूल, अड़हुल फूल, बेलीके फूल, बेलपत्र सबटासँ सजा कऽ धूप दीप दऽ देखा देने छियै, राखि देलियै हँ। ओहिमे परसादी तरसादी दऽ कऽ राखि देलियै हँ। परसादीमे सन्देश, काजू किशमिश, जे दाना ताना मिश्री तिश्री छलै से, घी, ईसब देलियै हँ। तकर बाद धूप दीप जला देलियै हँ। आब आरती कऽ रहल छियै। आरती भऽ कऽ पूजा भऽ जेतै सम्पूर्ण। नवरात्रिके अहाँ सबके हार्दिक हार्दिक शुभकामना सब गोटाके।